नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा आ एखन हमसभ दशमी विशेषमे छी। दशमी विशेष मने राजदेवी पूजा विशेष पर राजदेवी पूजा आ जनकपुरक युवा क्लब सब महावीर युवा कमिटी राजदेवीके जाहि रूपसँ सौन्दर्यीकरण करैए, व्यवस्थापन करैए पूजाके, बहुत महत्वपूर्ण छै। तऽ ई ई केना काज सम्पन्न होइ छै, एहिसँ जुड़िकऽ महावीर युवा कमिटीके पूर्व अध्यक्ष प्रमोद कुमार शाह जीके हमसब आमंत्रण केने छी। तऽ सबसँ पहिने प्रमोद जी, मॉडल खबरक मॉडल संवादमे बहुत बहुत स्वागत अछि। जी धन्यवाद अपनेके जे हमरा दू शब्द रखैके मौका देली। जी, एखन तऽ बहुत व्यस्त हेबै ने? जी, अभी तऽ मतलब कि दशहरा आबै से पूर्व हमसब एक महीना से पहिले से तैयारी करै लए पड़ै छै, ताहि लए हमसब बहुत हमरा सबके दोकानो देखैके रहै छै, प्लस राजदेवी मन्दिरके भी देखे पड़ै छै, संस्थाके की केना छै। हमसब जब तब की छै कि नया जेनरेशन आ गेलै, ओकरा सबके एक्टिव केना करबै, दशैंके केना शुरुआत करल जाइ छै, की की कहै छै, ओहि सबमे बेसी हमरा सबके एक महीना पूर्व हमरा सबके लागऽ पड़ै छै। जी, एक महीना पूर्व लागऽ पड़ै छै। ओ एक महीनामे की सब होइ छै, केहन तैयारी तैयारिए छलै हे? जी जी एकदम। की होइ छै कि मतलब एक महीना पहिलेसँ हमरा सबके की होइ छै कि अब साउंड सिस्टम भए गेलै, पंडाल भी भए गेलै, फुल डेकोरेशन भऽ गेलै, फिर अहाँके माता राजदेवीके जतेक गहबर देखै छी ओहिमे टाइल्स वगैरह लगाबैके रहै छै कि कतऽ लीकेज छै, वहाँपर पेन्टिंग करैके छै, कैलाकि एक सालमे होइ छै दशैं, चैती दशैंमे भी होइ छै, तऽ ओहिमे की होइ छै कि हल्का हमसब रङ्ग रोगन करै छी, लेकिन ई मेन जे दशैं होइ छै से बड़का दशैं जकरा अपना सबके भाषामे कहल जाइ छै, तऽ ओहिमे की होइ छै कि पूर्व तैयारी पहिलेसँ करय पड़ै छै। आओर हमरा सबके होइ छै कि एहि समयमे की होइ छै, बरसातके भी सीजन रहै छै, तऽ ओ सब देखैत आओर रङ्ग रोगन करैतमे हमरा सबके तैयारी मतलब कि लास्ट दशैं पड़िओ जाइत रहै छै, तैयो देखबै अहाँ मन्दिरमे जेबै तऽ एक दू दिन तक ले काज होइते रहै छै। तऽ ताहि लेल हमरा सबके पहिलेसँ तैयारी करय पड़ै छै। जतेक अपन सदस्य छै सबके एगो साधारण सभा केली, ओहिमे सबके बोलेली, ओहिमे कार्यक्रम संयोजक सब चुन चुन के अनलहुँ, जतेक छै सबके अलग अलग डिपार्टमेंट देली, लाइनके व्यवस्थित के करतै ओकरा जिम्मा अलग देली, काल रात्रिके जिम्मा अलगके देली। अहाँके खोँइछ जब भराइ छै, महिला सब पहिले की होइ छलै कि बहुत कम घरसँ निकलै छलै खोँइछ भरै लागि। लेकिन अभी देखबै अहाँके प्रसाद लड्डू चढ़ाबै से बेसी अहाँके खोँइछ भरैवला जनसंख्या भऽ गेल छै। आओर ओहिमे की होइ छै कि कते महिला सब उपास करिके अबै छै, उपास कयलाके बाद अधिकांश तऽ पूजा करऽ सब उपासे कऽ के अबै छै, तऽ उपास कयल रहै छै तऽ मेन रहै छै कि चंगेरा, ओकर सबके मूड़ी पर चंगेरा रहै छै, तऽ ओहिमे आदत तऽ नहि रहै छै नहि रहै छै बोकेके बहुते आदमीके। तऽ ताहि लेल हमसब एहि जे व्यवस्थित लाइनमे ई रहै छै कि हमर सबके वोलेंटियर बेसी एहि जे फोकस कयली कि हुर नहि भऽ हुनकर जाय, हुर नहि खसि होय, नहि पड़ै। आ प्लस जेकर भारी चंगेरा छै तऽ ओ सब हमर सब स्वयं सब साथी सबसँ कम्युनिकेशन मिलाके कि हमर बोइक लिअ, तऽ हमर सबके स्वयं सब साथी सब बोइकके आओर जगह जगह पर लाइन पर हमसब एगो जेना टी टेबुल जे जकाँ होइ छै ने, ओ टेबुल सब बिछा दै छै, ओहिपर अहाँ धऽ धऽ के धीरे धीरे लाइन आगे बढ़ाउ। तऽ ओ सब तैयारी हमरा सबके पहिलेसँ करय पड़ै छै। देख लेबै पहिले राजदेव मन्दिरके भीतरीमे खोँइछ भराइ छलै, अब जगह पर्याप्त नहि होलाके बादमे कि हमसब ओहि कतऽ जहाँ पर नीम गाछी छै, आओर ओइसे भी कहै छै कि माता राजदेवी नीम गाछीमे ही विराजमान रहै छै, तऽ ओहि लेल ओहि साइड भरल रहै छै। अहाँके सप्तमी से ही खोँइछ भराइ छै, सप्तमी से लेके अष्टमी तक ले कंटिन्यू चलैत रहै छै। अपने खोँइछके प्रकरण शुरुएमे उठा देलियै, तऽ हमर एकटा सुझाव छलैए जे हुनका सबके दसमी भरि मन्दिरमे नहि जाय दै छियै, ओकर विभिन्न कारण सब छै, अहीं सब कारण छै से हम नहि कहि सकै छी, चूँकि परम्परा कहै छै, संत महंत सब कहै छै कि नहि जायके लेल। हुनका सबके जे छै से कोनो प्रोजेक्टरके माध्यमसँ कोनो अहाँ ओहिठाम राखिकऽ आ राजदेवी मन्दिरके डायरेक्ट सीन देखाइत रहै आ ओसब पूजा कऽ सकै, तेहनो वातावरण नहि बनायल जा सकै छै? जी, अपनेके सवाल तऽ बहुत नीक छै। अब अपने देख लियौ, जायल जेबै कि 2 साल से प्रोजेक्टर हमसब लगा दै छी, एन I C bank जे छै वहाँ पे लागल रहै छै। भीतरी के गहबर के पूरा सीन लाइव होइ छै। और फिर जब हमर सबके अष्टमी जखन तक चालू भऽ जाइ छै बलि प्रथा, ओहि जे बंद करल जाइ पड़ै छै। तऽ ई तऽ बलि प्रदान से पहिने पहिले छै, तऽ ओहि जगह पूरा लाइव सीन रहै छै। लेकिन की छै कि अब परापूर्व काल से ही महिला सबके बहुत अब आवाज अबै छै, महिला सबके आवाजो अबै छै कि हमसब भीतरी केला कि नहि जाउ, और शक्तिपीठ जगह जाइ छी लेकिन राजदेवी मंदिर भीतर किएक नहि जाउ कहिके बहुत सवाल अबै छै। हम जहिया रही 2063 में, तऽ ओहो टाइममे एनाहिते आवाज आयल रहै। हमरा शायद याद है कि अहेँके इंटरव्यू रहे जे आब मिथिला रेडियो डॉट कॉम मिथिलामे। हाँ, रेडियो हाँ, मिथिलामे। रेडियो रेडियो मिथिलामे हाँ। अहाँके रहे। अब बाहरसँ लाइव अहाँके क्वेश्चन आ गेल छल ओहिपर, तऽ ओहि टाइममे भी हम इएह जवाब देले छली कि की होइ छै कि हमसब तऽ अभी भगर हमर सबके 50-51 वर्ष भेलियै, ओहिसँ पहिलो भी महिला सबके प्रवेश छै, तऽ हम एहिपर अध्ययन करे लागी चाहली कि महिलाके भीतर कै लागी नहि जाय दै छै। तऽ राजदेवी एगो शक्तिपीठ ओहन छै कि एहि जे जेना कहल जाइ छै भूत प्रेतके सिद्धि भी मानल जा सकै छै, ओहो चीज वहाँ पर है। अच्छा। जेकि हम अहाँ सब अभी नहि बुझि रहल छी ई चीजके, ओहो चीज छै। तऽ ओ सिद्धि प्राप्त नहि करे, दसवींमे माता स्वयं रहै छै, तऽ ओ सिद्धि प्राप्त न करे ओहिके भी आजन मानल जाइ छै। आ खास करके कि महिलामे जे होइ छै कि महिला कि स्नान करै छै तऽ सब दिन टाउको नहि धोइ छै, सेहो एगो कारण एहिजे देखल जाइ छै। अच्छा। तऽ ओ ओहिके चलते महिलाके प्रवेश शुरुएसँ बन्देज कयल छै। आओर हमसब कोन आधारसँ खोलू से नहि छै। हमसब बहुत विज्ञ सबके जेना बाबा रामे बाबा भेलै, तऽ रामे बाबा भी तऽ अभी नयाके छै, ओहिसँ पहिलेके भी महन्थ जी छलै, सेहो सब नहि जाय देले छै। तऽ ओहिके लेल आब किछु महिलाके ओ विभाग हुनके सबके हुनके सबके छै। हाँ, तऽ ओहिमे हमरा सब लेकिन कम से कम प्रोजेक्टर के माध्यमसँ जी, जी। देखै ओ सब से तऽ कयल जा सकै छै ने। हाँ, तऽ जी अपनेके अभी बुझी कि प्रोजेक्ट के बाहर हम ला सकै छी, अनदिना भी ला सकै छी, हाँ। लेकिन होइ छै कि एक बेर फेर हम एक बेर छलफल छलफल कऽ के चूँकि मोहन जी जेना के पहिले चल के पाछू जेना से- गणेश झा छै, जी। मेन पुरोहित गणेश हाँ। झा जी छै, जेकि अहाँके हमरा बुझाय कि ई पंडीजी जी के ही कारण जे एते नियम निष्ठा से पूजा करबै छै, जे मंत्र से ओ उच्चारण करबै छै, और रामा बाबा जे ओहि चीजके वो वाचन करै छै, ओहिसँ हमसब सब बुझाइ छी हमहूँ सब एगो एहिमे भाग्य छी कि पूजामे बैठल रहै छी, आओर हुनकरके सबके कृपासँ आइ एते हमसब करै छी, एते बड़का ई जग करै छी, लेकिन आइ तक ले कोनो छोटा सा घटना नहि भेल यऽ। जी जी जी। तऽ उहे सब कारण विघ्न छै। विघ्न नहि होइ छै, बढ़िआँ जकाँ पूजा होइ जी, छै जी। से अपनेके कहब अछि। अपने अध्यक्ष रहि चुकल छी, अपनेके कार्यकालमे केना पूजा होइ? जी, अब हमरा तऽ हमर तऽ 2063 के अध्यक्ष रहियै, हाँ, हाँ। बहुत पहिले। जी, जी। तहिया एते साधन तऽ नहि रहै, फिर भी वही टाइमसँ हमरा आबैसँ पहिले भी काज शुरू भेल छलै। जेना हमर सबके संस्थापक, तऽ हमर संस्थापक 5 साल अध्यक्ष रहि चुकल, तऽ ताहि बेरमे हमसब सदस्य रहियै, हमसब पतंगाके काम करियै। अच्छा, पताका लगाबै पताका लगाबै वाला ओ 5 लाल रंग के पियर, कलर लाल हाँ। पियर होइ छै, ओ सब रातिमे कटी और साइडके फेर भोरमे लगे। शीतके महीना रहै छै, शीत से गेल जाइ छलै। फिर जब रामा शंकर महतो जी आयल तऽ ओहि टाइममे हल्का रोलेक्सके काम कैलियै। सदस्य कोन कोन कार्यकालमे बनल छी अपने? सदस्य हम तऽ संस्थापकेमे छी। अच्छा, संस्थापक जी, सदस्य छी। संस्थापक के सदस्य में छी। जहिया महावीर एक्सपोर्ट कहि के हमसब वॉलीबॉल में खेले जइए, तहिए से हमसब अच्छा। आ तब अहाँके महावीर युवा कमिटी स्थापना भेल रहे। ओ कमिटी के संस्थापक नहि छी ई? कमिटियो के कमिटी संस्थापक? कमिटी के संस्थापक। अच्छा, हाँ। कमिटी जे संस्थापक भेलै ओहि बेर में हमसब सदस्य भेल छी। अच्छा, तऽ ओ कमिटी के जे छै से ठीक छै, अपनेके कार्यकाल पर तऽ एबे करब। केना अहाँ सब राजदेवी पूजा दिस अग्रसर भेली जे राजदेवी के पूजा कयल जाय? जी, अब एना छलै कि हम सब पहिले एक्सपोर्ट क्लब से रहिए और मिथिल अथी बाल्य नाटक कला मंदिर कहिके महावीर चौक पर ही हमसब एगो हमर सबके सीनियर दाजू सब से नाटक करै छलै, ओहि जैसे हमसब प्रेरणा भेलै। राजदेवी मंदिरमे पहिले पूजा होइ छलै तऽ की होइ छलै कि महंत जी और मंदिर के कुछ कर्मचारी और गुठी के कर्मचारी अपना अंदरमे रखले छलै ओ, और ओ सब अपने करै अपने अथी करै छै। जहिया छागर चढ़ै छलै 100-200 छागर चढ़ै छलै, आ ओ 100-200 छागर चढ़ै के लागि गाँव से पहलवान सब लेके अबै छलै छागर चढ़ाबै लागि, तेहन रहे। माने जे तऽ झगड़ा नहि झगड़ा भऽ जाय, हाँ, चाहे नहीं ओकरा छागर- पिचा नहीं जाए, हमर छागर बढ़िया से जाए, वही हिसाब से कि 5 गो रहते तो 5 आदमी रहते, बीच में छागर लेके आदमी जाए जे कि बलि पड़े। आ उ छागर चढ़ेला के बाद जे मूड़ा जे हो जाए से सुबह में देखिए लूटम लूट हुई, गुठी के कर्मचारी सब भेले उ सब लूटम लूट, आ जेकर पहुँचवाला छै उनका उनका घरे जाय। तऽ ओहि बेर हमहूँ सब बच्चे रहिए, हमहूँ एक बार जे लूटि के लायल रहिए अच्छा। एगो मूड़ा, तऽ याद है? याद है हमरा, हमहूँ एगो मने देखो के सदस्य होबऽ से पहिने? पहिले सदस्य होइ से पहिले एगो मूड़ा हमहूँ लायल छी एहिमे से, एकदम अपन धाक उक धक्का उक दे के निकालि के लेले रही। तऽ हमरा सबके एगो प्रेरणा भेलै कि भाई 2047 सालमे जब बहुदल अयलै, बहुदल अयलाके बाद ई चीज सब के काम भेलै कि युवा सब करल जाय। त हमसब गुठीसँ समन्वय कऽ के तऽ गुठीके हाकिम सब कहलकै ल ठीक छ, तपाईँहरू गर्नुहोस्, हामीहरू सहयोग गर्छौँ। तब हमसब एगो सिस्टममे ले एलियै, तब जाके ई आब आइ तक ले ई जी काज छागर भऽ के रहल। देखियौ 100 से अभी 15,000 पुगि गेल छै। तऽ व्यवस्थित होइला के कारण और एक वो बच्चा भी ले जाके चढ़ा सकै छै, एते व्यवस्थित भऽ गेल छै। आब कोनो पहलमान के लाबे के यदि जरूरत कोनो नहि, कुछ घर नहि के छै। एक आदमी महिला चाहे बच्चा, महिला के तऽ भीतर नहि अहाँ बलही जा दै छियै, लेकिन एकटा यदि बच्चा अबै छै आ ओ यदि चढ़ाबऽ चलि जाय तऽ ओकरा भऽ जेतै, जी दिक्कत जी नहि हेतै। एगो बच्चा आते ने, ओकरा बच्चा के एकदम व्यवस्थित तरीका से ले जाके ओ छागर चढ़बै छै। आ महिला वाला बात कहली अहाँके बता दै छी, बाहर से अबै छै तऽ महिलो सब अबै छै, तऽ ओहि महिला के छागर लेके ओहि मंदिर तक ले आबै दै छी, बाहर जहाँके राम मंदिर तक, वहाँ तक लेकर लाबै दै छै। आ ओहिके बाद हुनका के एगो आदमी लेके राम अथी राजदेव मंदिर के पछाड़ी हमसब व्यवस्था करै छी, अहाँ हुनका पछाड़ी आउ। आ हमर स्वयंसेवक सब जते रहै छै वॉलेंटियर, उ ले जाके छागर चढ़ा के उनका व्यवस्थित नीचा उतारि के ओकरा जिम्मा लगायल जाइ छै। अच्छा, तखन अहाँके जे छै से एकदम व्यवस्थापन होइ छै। ओहि दिन रातिमे कतेक गोटे रहै छै छागरके? छागर चढ़ावे खनी में राम युवा कमिटी और महावीर युवा कमिटी आ प्लस जनकपुर के सम्पूर्ण युवा क्लब सब छै से संयुक्त रूप से ई कार्यक्रम हम सब चलबै छी। ओहि जे लगभग हमर सबके 3,000 4,000 वॉलेंटियर रहै छै खड़े। अच्छा। जी। अच्छा, जाहिमे काटऽवला कतेक गोटे रहै छै? काटे वाला में तऽ अपने के 400-500 जते भऽ जाइ छै। 400। और पहिले नेपाल सरकार से आर्मी के अबै छलै टोली सब काटे लागे, अब की भऽ गेलै हमर सबके स्वयंसेवक ही काटे के शुरू कऽ देल छै आ उहे अब सक्सेस कर रहल छै। कते आदमी हेतै ओहन काटऽवला? काटे वाला लगभग दुनू संस्था के मिला कऽ और बाहरियो के जे साथी भाई सब केकरो इच्छा रहै छै कि हमहूँ आ जाउ तऽ ओहो सब मिल जाइ छै, ओ सब मिला के लगभग अहाँके 300-400 आदमी रहै छै। 300-400 आदमी काटऽवला काटऽवला रहै छै। भऽ जाइ छै। स्वाभाविक छै 15-16 हजार 15 कटाइ 16 हजार छै। छै। आ की होइ छै कि आदमी अब ब्लड देखला के बाद भी ओ तऽ मैया के एते हमरा सबके बुझियौ ने शक्ति दऽ दै छै कि हमसब कुछ नहि अहाँ नर्वस छी नहि होइ काटब छै। कहै छी कि? जी नहि, हमरा की होइ छै, हमरा सबके घरमे काटमार नहि छै, हमरा सबके भीतर जाइयो के नहि, फिर भी हमरा अध्यक्ष भेला के बाद जाइए अच्छा, पड़ै माछ छै। मांस खाइ छी कि नहि? जे हमरा घरमे कोइ नहि खाइ छै, एगो सिंगल हम खाइ छी। खाइ छी। हाँ, और हमर बच्चा सब काठमांडू पढ़ैए तऽ खाइ पी खाय पीबऽ लगै छै ने, लेकिन पहिले नहि केओ खाइ छलैए। नहि। अच्छा, ओहिठाम जे छै से राजदेवीमे जे छै से एतेक गोटे रहै छै, क्लबके आदमी सब बहुतो एहन तऽ हेतै जे छागरके तऽ ओकरा अहाँके रोइया नोचैमे आन दिनमे दिक्कत होइ छै, ओहिठाम जाकऽ काटि लै छै, ओ केना सम्भव होइ छै? ओ सब माता राजदेवी के कृपा छै। कहली ओहनो ने छै अपने आदमी सब जे दोसर दिन नहि कटलक ओहि दिन ओहि दिनमे आबै छै काटे। हाँ। ओ ओहन व्यक्ति छै कि ओ कोनो दोकान नहि कैले छै, नहि कुछ कैले छै, सब देखियौ ओहिमे व्यापारी से छै, सोना दोकानदारी हाँ, छै, ओ सब किराना कहिया कटतै दोकानदारी छागर, छै, हाँ। ओकरा हाँ, तऽ कोई बुचर कपड़ा वाला सब रेडीमेड चाही, छै। हाँ, हाँ, जेना हमर सब देखू बल्ली बलराम ज्वेलर्स के जे संचालक है बल्ली हमर ओहो सब कटै साथी छै, ओहो कटै छै। तऽ ओ कथी ओ कटै छै मांस, ओ तऽ नहि कटै छै, ओ तऽ अपनो उ घरमे कटाइत हेतै, अपन नहि कटै घरोमे नहि कटै छै। अगर खाइत होतै तऽ ओ घर की होइ छै कीन के लबैत बनबैत होतै, लेकिन ओ ओहि दिना कटै छै। तऽ ओहि दिना की रहै छै कि हमरा सब पर माता राजदेवी सहाय रहै छै, उनका शक्ति से हमसब कटै छियै। जी जी। ना कि कहतै कि हम कोइ कहतै कि हम अपना बल पर काटै छी, जे अहम करै होतै ओ ओहिमे पछड़ि जाइ छै आ ओ पछड़ि के जाके सुति रहै। अब पीढ़ी फेर केना तैयार होइ छै? जेना एकटा पीढ़ी भऽ गेलै, उमेर भऽ गेलै, तऽ आगाँ भऽ गेलै, फेर नया सब केना जोड़ै छियै? अब नया सबके केना होइ छै सुजीत जी, नया सबके जब आयल ने तऽ ओकरा सबके हमसब जे लाइन नीचा जे देखै छी खस्सी के उठा के देबे वाला, ताहिमे रखलहुँ, वही जैसे रखली। अच्छा। वही जैसे पहले तू खस्सी के पकड़ के और जे जकर जकर छगी छागर लेके आयल छै श्रद्धालु भक्त, ओकरा जिम्मा अगर सही से ओ लगा चुकलकै तब ओ अतै जहाँ पर कटै छै ओहि जे खड़ा होतै, ओहि जे लड़का सब जते आयल आदमी ओकरा पकड़ के रखे पड़ै छै। आ ओकरा ई नजर देबे पड़ै छै, कही ने गिद्ध के नजर से बेसी नजर देबे पड़ै छै कि एकर छागर कोन छै, कैला कि कंटिन्यू चलै छै। 1 मिनट में 2700-2800 छागर चढ़ै छै। तऽ एहि जे 15 गो आदमी रहै छै, 15 आदमी पकड़ि के ई छोड़लक तऽ ओकरा पकड़, ई पकड़ के तऽ ओ खस्सी ओनाहिते चलै छै जेना ओ आदमी चलतै, दुनू ओहि हिसाबसँ चलै छै। तऽ ओ ट्रेनिंग होलाके बाद तब की होइ छै छागर पर बैठै छै, तऽ ओ बैठेमे आगे मुड़ा ओरी नहि बैठबै छै, ओकरा ट्रेनिंग के लागि फिर पछाड़ी पकड़े लागि ओहि जे होइ छै। आ जब ओहि जे देखली सक्सेस भऽ रहल तब धीरे धीरे आगे मुड़ा तरफ पकड़बबै छी। अच्छा। आ तब ओ सब सक्सेस भऽ गेल तब जाके उहे आगे से जब होइ छै तऽ की होइ छै कि 1-2 गो बलि मारू कहिके उड़ लेलक, फेर छोड़ि देली, फेर धीरे धीरे प्रत्येक साल एक ए दू मने तीन गो अहिना करते बढ़ैत करते गेल। हँ, ओनाहिते हुनका आगे लेके चलै छी। बहुत इहो एकटा हाँ जी। अद्भुत अथी छै, हस्तांतरण केना होइ छै केना से होइ एतऽ छै, सीखल जा सीखल सकै जाइ छै। छै। जे पहिले बड़का आदमी सब करै छलैए, ओ सब अहाँके धीरे धीरे जखन उमेर भेलै तऽ ओ नहि काटि सकै छै, तऽ ओ नया नया आदमी सबके अहिना कऽ जोड़ल जाइ छै। जी जी। आ अहाँके कार्यकालमे, अपनेके कार्यकाल जे छलै ओ ओहि समयमे के की अवस्था छलै? जी। अहाँ तऽ चूँकि संस्थापक छी तऽ अहाँ तऽ 3-4 टा अध्यक्ष बीचमे सेहो पड़ल रहै। हँ, हमरा अहाँ पहिले कएम तीन अध्यक्ष रही? हम 7वांमे आयल रही। 7वांमे, तऽ 6टा अध्यक्षके सेहो देखने रहियै। जी जी। तऽ अपनेके कार्यकाल केना, ताहिके 5-6 टा बीचमे सेहो अध्यक्ष भऽ चुकलै। जी जी, अभी तऽ 14 चलि रहल छै। हँ, तऽ अपनेके बाद 5-6 टा सेहो भऽ गेलै। जी, हमरा कार्यकालमे की छलै कि सुजीत जी, हमसब जब अध्यक्ष बनली तऽ अध्यक्ष बनलाके बाद दसैँ इहे बुझू जेना अभी हत्या चल रहल है ने, इहे हत्याके समय छलै। अच्छा, पानिके समय रहै। हमसब डेकोरेशन कऽ लेली, खष्ठी तकले पानि पड़िते रहे, खष्ठी तकले पानि पड़िते रहे। हम माताके गुहारली, माता केना होतै, लोक सब छाता लेके तब पर भी भीड़ अबै, दर्शन करे अबै, दर्शन कऽ के जाइ छातामे। वही टाइममे की भेल कि पानि तते ने पड़ै छै, हमरा सबके वोलेंटियर सबके काम करैमे दिक्कत होइ, फिर भी सब भीज भीज के काम करे, कोई रेनकोट लगा के काज करे। ओ काज केलाके बाद तब माताके गुहारली, तऽ खष्ठीके जहिया बेल नौती होइ छै ओहि दिनमे हल्का उबेर भेलै, ताहि दिनसँ उबेर भेल। अष्टमी तकले हम सब काम बढ़िआँ केलियै। अष्टमी खतम भेल, बलि प्रथा खतम भेल कि पानि फिर चावलके, तऽ हमसब पानिमे भी भीजके एकदम बढ़िआँसँ माताके काज कऽ के सम्पन्न कयलाके बाद तब भेल 2063मे मधेश आन्दोलन शुरू भऽ गेल छै। अपनेके याद होतै 2063 सालमे जब मधेश आन्दोलन भेलै तऽ हमर ईयर एहि आन्दोलनेमे बीत गेल। अच्छा। हम दसैँके बाहेक कोनो काज नहि करि सकलियै। एगो दसैँ कयली, दसैँके बाद अहाँके छठ भेलै, छठके बाद आन्दोलन छिड़ गेलै। तऽ ओहि बीचमे हमहूँ सब बैठले रही, हमसब कुछो नहि करी। हल्का मुल्का आन्दोलन भेलै तऽ हमर जे महावीर कमिटीके एम्बुलेंस रहल, एम्बुलेंससँ घायल आदमी सबके हॉस्पिटल पुँगाबैके काज कयली। जे सकस बेसी भऽ गेलै तऽ इंडिया भी पठाबैके, मतलब महावीर कमिटी अपन तेल खर्चा करके पुँगाबैके काम कयली हमसब। ओहिके बाद की भेल, अराजकता फैल गेली जनकपुरमे, केकरो शटर तोड़नाइ, केकरो कुछो करनाइ, तऽ आओर कर्फ्यू लागि गेलै। मधेश आन्दोलन, मधेश आन्दोलनमे 2063 के पहिलेके बात कहै छी। तब अहाँके कर्फ्यू लागि गेलै। तब की भेलै, कर्फ्यू लगलाके बाद भी अब जनकपुरके जनताके केना बचायल जाउ, तऽ ओहि समयमे हम अमरचर अनिल जीवनाथ चौधरी, या जीवनाथ चौधरी अध्यक्ष रहे, कर्फ्यूमे हमसब रामानन्द चौक पर पहुँचके एगो बैठक कयली। बैठक कयलाके बाद कि हमसब कयली, जीवनाथ जी छल, अमरचंद अनिल छल, हम रहली, हमर साथी एगो सुनील रहल, एगो हमर साथी जे अभी स्वर्ग चलि गेल मनोज साह सेहो छल, ओ सब और विजय शाह जे अभी चैम्बरके अध्यक्ष, ओ सब जाके ओहि जे हमसब एगो मीटिंग कयली कि जनकपुरमे बहुत अथी भऽ रहल छै, शटर टूटि रहल छै, बहुत पहाड़ी समुदायके गलत गलत अथी सब जा रहल छै। तऽ हमसब एगो मीटिंग कऽ कऽ मधेश आन्दोलनके अपना हाथमे लेबे लागि हमसब प्रयास कयली, शांतिपूर्ण आन्दोलन होइ, ताहिमे हमसब सक्सेस भेली ओहि कर्फ्यूमे। तब एहि जे रामानन्द क्लबमे बैठके जब मीटिंग भेल ताहिमे संयोजक अमरचंद अनिलके बनायल गेल, हँ, और सहसंयोजक हम स्वयं एहिके रहली। जी, पहिल बेर के सहसंयोजक अपने रही? जी, सहसंयोजक हम और अमरचंद अनिल संयोजक छलै। 2063 में जे आंदोलन भेल पहिलका, कौशल यादव कतऽ चलि? कौशल यादव संयोजक छलै, तऽ उनका की है आदमी लोग नहीं बुझि पा रहल छै, उनका सबके देले रहे कि रोड के जे संघर्ष भऽ रहल छै, रोड में जे टूट रहल छै, जे जुलूस उलूस, उनकर संयोजक उनका बनायल गेल छलै। अच्छा, उनका रोड के संयोजक बनायल गेल छलै, और हम और अमरचंद अनिल संयोजक और हम सहसंयोजक। अहाँके पूरा सम्पूर्ण युवा क्लब में पहिले प्रत्येक रातिके मीटिंग होइ छलै। आइ महावीर कमिटी में रहै तऽ काल्हि रामायण क्लब में, परसू गणेश में, ओना घुमि घुमिके हमसब संयोजक के मिलके मीटिंग करी आ दिन भरके रिपोर्टिंग केना छै से सब लेके, आ हमहूँ सब आन्दोलनमे रहियै, लेकिन ओ रोड संघर्षमे शांतिपूर्ण शांतिपूर्ण होबक चाही, से सब हँ ओ सब करे, ओकर जिम्मेवारी अहाँके कौशल यादव जी के देल गेल रहे। अच्छा, जे अहाँ रोड के शांतिपूर्ण रूप से आगे बढ़ाउ। जी। दसवींमे जे छै से अपने सबके कार्यकालमे जहिया रहै ताहिके बाद 6 7 5 6 टा भऽ गेलै अध्यक्ष, की परिवर्तन परिवर्तन केहन एलैए पहिलेसँ एखनमे? पहिलेसँ तऽ बहुत परिवर्तन भेलै। अपनेके याद होतै पहिले जनकपुरमे दसैँ अष्टमी तकले मात्रे मनायल जाइ छलै। अच्छा। अष्टमी भेल, बोका बलि चढ़ल, शान्त भऽ गेल, सब कुछ बन्द भऽ जाइ छै। हँ, तऽ हम अपने काज सालसँ 10वीं तकले पंडाल लाइट व्यवस्थित करिते चलि गेल छी, 10 दिन तकले रहतै। नहि तऽ पहिले अष्टमीके होइ छलै, बिहानोके खुलि जाइ छलै। कैलाकि होइ छलै कि अष्टमीके होइ छलै, नौमी पूजा होलाके बाद मन्दिर बन्द होइ छलै, 10वींके कनिका देर खुलै छलै, तऽ ताहि हिसाबसँ सब खुलि जाइ छलै। लेकिन हमरे पालासँ ओ अहाँके शुरुआत केलियै कि नहि 10 दिन तकले लाइट साउंड बजैत रहतै, सब कुछ रहतै, आदमी सब अतै, हल्का मनका दर्शन करै छलै। तहियासँ बढ़िते गेल। फिर अहाँके 10वीं भेल आ वही मेरमे जे विजय यात्रा जे निकलै छै अपनेके विजयदशमी के जे राम मंदिर के डोला अकेले घूमै छलै, तऽ हम अपने पालामे सम्पूर्ण युवा क्लबके पुनः एगो बैठक कऽ के कि अहाँ सब कोइ मिलके यात्रा निकालल जाउ। यात्रा तऽ मेन तऽ भूल जाइ छै। तऽ ओहि टाइममे ओ जमानामे जे पहला टायर बैल जे होइ छलै ने, से स्टार्टिंग केले रहियै। अच्छा, ई एखनो ओ एखनो चलै छै। तऽ आब टायर बैल नहि मिलै छै, तऽ अभी नहि छै। आब की छै अहाँके हमराके बादमे फेर आयल तऽ ओहो निरन्तर एनाहिते केलक। शम्भूके पालामे हमराके सेकेंड फर्स्ट सेकेंड थर्डमे से थर्डमे नहि सेकेंडेमे सॉरी सेकेंडमे वो स्वर्गीय शम्भू शाह अध्यक्ष रहल। तऽ ओहि बेरमे रावण वध स्टार्ट कयल गेल। अच्छा अच्छा, शम्भूके कार्यकालमे भेल जी, रावण वध से स्टार्ट भेल कि आब रावणो वधके लागि हमसब बहुत प्रयास करी कि हो केकरो जिम्मेवारी दी कोइ संस्थाके, तऽ नहि नहि करब, बहुते ढोआ लगै छै कि हमसब कहाँसँ करब। तऽ लेकिन हमरा सबके बुझियौ मातेके कृपा भेलै तऽ एगो फेर प्रेरणा जगलै। ओ प्रेरणासँ हमसब रावण वध स्टार्ट कयले छियै। अच्छा। तऽ ओ रावण वध आइ तकले कम्प्लीटली पहिले रावणे वध होइ छलै। अब फिर दोसर अध्यक्ष अलै जेना सन्तोष शाह अलै, तऽ सन्तोष शाहके पालामे लंका भी भेलै। कैलाकि पहिले तऽ लंका दहन भेलै तब रावण वध भेल छलै। तऽ लंका दहन प्लस रावण वध अब अगाडि बढ़ि रहल छै। और फिर निकट भविष्यमे नया नया अध्यक्ष अतै, नया नया सोचके लेके अतै, ओ कयल जेतै। जी, तऽ लंका दहन भऽ गेलै। एकर बाद जे छै से बीचमे एक दिन जे छै से भगवतीके जे छै से झूलापर राखल जाइ छै, झुलाओल जाइ छै, ओहि दिन हुनका सबके भोजन कराओल जाइ छै। ई सब बादके थोपल गेल छै। हँ, ई सब बादके थोपल गेल छै। ओहो अहाँके हमरे पालासँ प्रथम संयोजक अहाँके शंकर शाह हलुआ पूरी के बांटा नौ कनिया के झोला पर झोलावे के अहींके कार्यकाल से शुरू ओहो हमरे कार्यकाल से स्टार्ट छै। आ ओकर दाता शुरू पहिलका शुरू रहे शंकर शाह जे डेली एक्सप्रेस के अभी संचालक है से। अच्छा। और एगो इंजीनियर रहे अहाँके विद्युत के कटिया चौरी में अपने के घर से साइड वही कथा अहाँके याद है, वहाँ हमरा संपर्क करबेले रहे। अच्छा, ओ झा जी। झा रहे। नहीं, सिंह। सिंह जी सिंह, कथी सिंह रहे? रहे, हाँ, हाँ, तो हाँ। ऊ देले रहे, तो 2 साल है हलुआ पूरी स्टार्टिंग के रहे। ऊ सब ऊ निरंतर चलि छै। रहल छै। पहिले तऽ सिंपल तरीका से होइ छलै, अब तऽ आओर भव्यता भऽ गेलै। अब नौ कन्या पहिले झूला झूलै छै, ओहिके बाद भोग लगै छै, ओहिके बाद प्रसादी होइ छै, सब कुछ होइ छै, आ रावण वध भेल, थपते जा रहल छै। हर एक चीज निरंतर होइते रहै छै। हमरा पालामे स्टार्टिंग कयले रहियै उहे विजय जुलूसमे, ताहिमे हल्का कथी कहै छै रावण जेखा मूर्ति स्वरूप है ना, राक्षस वगैरह बना के घुमबियै। अब के अध्यक्ष सब ओहू से बेसी बेसी बना के वधे कार्यक्रम हाँ, कऽ देलकै। रावण वध भऽ गेलै। आ प्लस जे अच्छा। यात्रा निकलै छै हाँ। तऽ ओहिमे अनेक रंग के अच्छा, हाँ, अद्भुत प्रतिमा यात्रा अद्भुत सब के, बनै छै। जे हाँ। अहाँ हाँ, साउथ हाँ। सबमे देखबै देवी दुर्गा जी, सब जी। बनल के रहै छै ने, ओहि हिसाबसँ आब ई स्टाइल से बनै छै, बनऽ लागल छै लागल ने? छै, जी। आ एकटा बातके जे छै एतेक नीक काज सब भऽ रहल छै जाहिसँ जनकपुरके टूरिज्मके विकास भेलैए, स्वाभाविक छै। पहिले विवाह पञ्चमीमे अबै छलै, परिक्रमामे अबै छलै, लेकिन एखनके समय एहन छै जे विवाह पञ्चमीमे आबऽवलाके लाइन जे छै से दशमीएसँ शुरू भऽ जाइ छै। दूर दूरसँ लोकसब जनकपुर आबऽ लगै छै। एहिमे तऽ क्लबके भूमिका बहुत बढ़िआँ रहलैए, लेकिन कतहु ने कतहु एक दूटा बातके आलोचना भऽ रहल छै। 200 रुपैआसँ 300 रुपैआ बढ़ा देलकै। ई अहाँ सबके मन मुताबिक भेल छै कि केना छै? जी धन्यवाद। 200 से 300 कैलियै। हाँ, एकटा छागर पर एगो जे छागर। हाँ, 100 रुपया बढ़ा तो देलियै। अपने के बता दै छी, महावीर युवा कमिटी और राम युवा कमिटी और सब पक्ष बैठक कऽ के हमसब बढ़ेलियै, और ई अहाँके 10 साल के बाद बढ़लै। अच्छा। 10 साल तक ले 200 रुपैआ कंटिन्यू चलै छै। ई साल 300 रुपैआ थपलियै, 300 रुपैआ भेलै। तऽ अहाँके बता दै छी, पहिले हमरा सबके चन्दो बाजारसँ आ जाइ छलै, अब हमसब अभी बाजारके एहन अवस्था छै कि चन्दा हमसब कतहु नहि जाइ छी लेबै। ठीके ठीके, बाजारके बहुत खराब अवस्था छै, बहुत अवस्था खराब छै। देखियौ ने कते शटर बन्द छै। अच्छा, कते प्लान भऽ गेल छै एहि जगहके एना व्यापारी किया भेल सब। छै? अब ई तऽ राजनीतिक बात छै, ई तऽ बादमे करब राजनीतिक बात सब, ओ हमरा से विज्ञान से ओ सब बतै तऽ नहि तऽ केना अहूँ तऽ हेतै। व्यवसायी छियै। तऽ हमहूँ सब व्यवसायी छी, तऽ लोग आब ई राजनीतिक बात भऽ गेल छै। अभी जनताके पासमे पैसा नहि छै, ये बात बुझियौ। पैसा कतऽ छै तऽ सब नेताके पासमे रुकल छै पैसा। हमसब ई अपेक्षा केली कि दूगो चुनाव होतै, चुनावमे पैसा निकलतै, लेकिन पैसा निकललै नहि अभी तक ले। किछु सीमित लग मात्र कुछ हेरफेर सीमिते होइत लगन गेलै, रहि हँ। गेलै। पैसा की होइ छै कि पैसा आइ हमरा लग अतै तब काल्हि अहाँ लग जायत, काल्हि ओकरा ओकरा लग चलै छै पैसा। आइ हमर मार्केटिंग बढ़तै तऽ काल्हि अहाँके मार्केटिंग, लेकिन मार्केटिंग थप फैल जा रहल छै विदेशोसँ। कि अहाँके ई कोरोना महामारी से भी आओर ज्यादा अथी भेल छै, विदेशसँ भी जे पैसा अबै छलै रेमिटेंस सेहो नहि आ रहल छै। ओहो सब छै, बहुत बात छै। ई सब ओ सब राजनीतिक क्षेत्र छै, ओ राजनीतिक क्षेत्र जहिया होत कोनो दिन तहिया करब। चलब। हँ, अभी तब दसैके ऊपर छै तऽ हम अहाँके बताबी, ओहे बात पर करऽ लागि चाहै छी। तऽ 300 रुपैआ केली तऽ मतलब 10 सालके बाद बढ़ेली। एक तऽ बाजारके अवस्था है ओहि हिसाबसँ हमसब चन्दो नहि जाइ छी बाजारमे ले। हँ, जहाँ तक रहै जकर स्वयं से इच्छा छै ओ अबै छै, ओ दै छै, मतलब पहिले डोर टू डोर नहि जाइ छै। रहि गेलै कि एते बड़का दसै छै। अभी देखबै कि पहिलेके जमानामे कैमरा एते नहि रहलै, अभी जूम कैमरा से फोटो घीचै छै, ओ फोटो घीचके अभी टूरिज्ममे ले जा रहल छै कि जनकपुरके सौन्दर्य, ओहिके कारण टूरिज्म अबै छै, दूर दूरसँ लोक दूर दूरसँ अबै छै दसै देखे। और हमर पोस्टो देखले होबै, चलू जनकपुर देखू जनकपुर कहिके हम एगो शुरूमे देलियो रहली कहिके। जी। तऽ ओहिके लेल उ अतै तऽ जनकपुरके स्वतः व्यापार बढ़तै किनका। आइ ई दसैके कारण जनकपुरके अभी जे व्यापार चलि रहल छै ई सब होइ छै। रहि गेलै कि अब ओहि जे होटल व्यवसाय सब, ओकरो सबके कनिका ध्यान दै पड़तै कि बर्दिवास कै लागि रोकै छै, जनकपुर किया नहि रोकै छै। एहिठाम राजदेवी के दर्शन कऽ दर्शन सीधे करै छै, चलि गेल, सीधे चलि जाइ छै। एक दिन दू दिन एक केना दिन- रोकायल जाय ताहिके लेल ओ सब सेहो माहौल क्रिएट करऽ पड़लै। ओ माहौल अहाँके जे जे टूरिज्म सबसँ छै, जे अभी कुछ दिन पहिले काज करेलक हँ, हँ, ओकरा रोके लागि की करे पड़लै, जेना गंगा आरती स्टार्ट भऽ गेल छै तऽ कमसँ कम रहै छै जेहे रहै छै। तऽ ओहन ओहन की होइ छै कि सब अब एगो जिम्मे रहि गेल कि महावीर कमिटी ऑलरेडी करिते छै। देखियौ, महावीर कमिटी कोइ कहै छै कि बैठल रहै छै, बैठल नहि रहै छै, हमेशा काज करिते रहै छै। साप्ताहिक कार्यक्रम करिते रहै छियै, दसैँ भऽ गेलै, विवाह पञ्चमीके पूरा जिम्मेवारी रहबे करै छै, चैतनवमीके जिम्मेवारी रहै छै, चैती दसैँके जिम्मेवारी रहै छै। प्लस जनकपुरमे एहन कोनो अप्रिय घटना नहि होइ, ओहन घटना भेल तऽ हमसब सहयोगके सक्रिय भी रहलियै, मे रक्तदान आगे रहै छी, वगैरह सब रक्तदान सब चलिते रहै करिते रहै छै। छी। तऽ हमसब करिते रहै छी, तऽ हमसब करै छी। तऽ हम एहि के मार्फत सम्पूर्ण युवा क्लब से कहै छी, अपनो सब भी अपन अपन एरियासँ अगर करै तऽ जनकपुरके विकास बढ़िआँ भऽ सकै छै। जी, आ अपने 100 रुपैआ सीधे बढ़ेली ताहि पर नहि कतहु कहलियै, सीधे घुमा देलियै? नहि, ओ बाध्यता छलैए? ओ बाध्यता तऽ नहि छलै, फिर भी हमरा सबके सरकारी निकायसँ कोनो आमदनी नहि छै। एते बड़का होइ छै, अहाँ देखबै एते बड़का दसैँ अगर काठमाण्डूमे कयल जाय तऽ ओकरा तऽ अन्यथा कतेक ठामसँ तऽ पैसा वहाँ पर मतलब कि केन्द्र आ प्लस स्थानीय अहाँके डोनेशन बढ़िआँ दै छै, तऽ ओ जे लेकिन जखन हमरा सबके नहि दै। देखियौ, ओहि जब प्रदेश सरकार छै, मध्य प्रदेशके राजधानी जनकपुर छै, एक पैसाके सहयोग नहि छै। स्थानीय सरकार छै, एक पैसाके कभी सहयोग नहि छै। तऽ ओकरा सबके जखन सहयोग नहि अइ, मेयर नहि सहयोग करै छै एहिठाम, तऽ जनकपुरेके मात्र मेयर नहि कहबै, जे 3-4 टा लगपासके सेहो मेयर सब छै, ओसब अहाँके सहयोग नहि करै छै, प्रदेश सरकार नहि सहयोग करै छै, तऽ मंत्री सबके कथी लए चुनरी ओढ़बै छियै? मेयरके बजा बजा कऽ चुनरी कथी लए ओढ़बै छियै? हुनका सबके जे छै से किया नहि ओतेक सम्मान किया भेटबाक चाही ओकरा सबके? कहै छै कि जे बहुत पैसा तऽ चुनरिएमे खर्चा भऽ रहल छै, ओकरा सबके सम्मानमे खर्चा भऽ रहल छै। तऽ जखन अहाँके नहि सहयोग करैए तऽ ओकरा सबके सेहो अहाँ सब सहयोग नहि करू। अब देखियौ सुजीत जी, ई बात तऽ अपने कहलियै, अपना सब कतऽ के छी? जी, मिथिला के छी। जी, अब नहीं मिथिला हो, तिरस्कारो केलक तकर सम्मान करऽ हँ, पड़त। मिथिलामे की संस्कार अपना सबके दै छै? जी जी। दुश्मनो के आयल छै दूरा पर तऽ ओकरा सम्मान करल जाय, नहि? जी। तऽ मने ओ सब नहियो करै छै तैयो नहियो करै छै तऽ ओहि लेल सम्मान करै छी कि हुनका आँखिमे पानि आबे कि हमसब सहयोग नहि करै छी, फिर भी हमसब दर्शन, हमसब बोलबै नहि छी, ओ सब दर्शन करै छी। माता राजदेवी मन्दिर छै, हम कोनो मेयरके या कोनो प्रदेशके केकरो रोकि नहि सकै छी, ओ स्वयं अतै, आ जे अतै हमरा राजदेवी माताके दरबारमे तऽ ओ मेयर छै, सभासद छै, मुख्यमंत्री छै, कि मिथिलामे ई एगो चुनरी ओढ़ाके सम्मान नहि करल जाय। दर्शकवृन्द, हमरा बुझाइए जे ओ सुनैत हेथिन मेयर साहब आ सांसद जी सब जे हमरा नहियो सहयोग करै छै तैयो हमसब सम्मानमे कोनो कंजूसियाई नहि करबै, से प्रमोद जी कहि रहल छथिन जी। तऽ ओहिके कारणसँ अपने सम्मान कऽ रहल छियै। आ ओ खर्चा जे बढ़ि गेल छै, बाजारसँ पैसा नहि आबि रहल छै, ताहिके मेंटेन करऽके लेल 100 रुपया बढ़ाओल 100 से रुपया बढ़ाओल छै, मने ओहिसँ तऽ ततेक ओहिसँ बेसी असर जी। आओर 100 रुपया बढ़लासँ हमरा नहि बुझाइ छै कि मतलब कतहु ज्यादा केकरो दिक्कत होतै जी। अच्छा, रहि गेल बात कि स्थानीय सरकार और प्लस यहाँ प्रदेश सरकार दुनूके ई बात सोचे के चाही। देखियौ, अहाँके एगो सिंपल सा बताबै छी, 0 माइल पर आइ हम गेल रहलियै, हमर एगो शादीके छागर किने के रहलै, वहाँ पर छागर किने वाला के देख लियौ, छागर जे किनै छै ओकरो 250 रुपया, आ जे बेची छै ओकरो 250 रुपया ले रहल छै। ओ के लऽ रहल छै? नगरपालिका ले रहल है। ओ की कथी लेल? नगरपालिका हुनकर ठिका देले छै। ए ए अच्छा, ओ ठिका देले छै। हँ, मने एहिठाम अहाँ 1 रुपया खर्चा नहि खर्चा नहि करबै। करब, आ ओहिठाम अहाँ 500 ओहि रुपया 500 रुपया ले रहल छी। तऽ वहाँ पर यहाँ के जन समुदाय चाहे यहाँ के संघ संस्था, ओहिमे हमहूँ सब पढ़ल छी संघ संस्थामे, ओ आवाज नहि उठबै छै। आइ देख लियौ, कुछे दिनमे पहिले विवाद भेल रहलै ठिका पट्टाके। ठिका पट्टाके विवाद भेलाके बादमे की होइ छै कि पेठियामे वही ठिका लागल, बाजार फुटपाथ नहि लगेल, और फुटपाथके भी पैसा उठबै छै। 2 गो ठेकेदार छै, अहाँके हम बता दी सुजीत जी, 2 गो ठेकेदार छै। एगो फाट फूटके ठेकेदार अलग छै, जकरा के ओ कहै है हमरा 60 दिनके 70 दिनके हमरा देले मेला विवाह पंचमी भेल कोनो भी उत्सव जनकपुरमे होतै ओहिमे हम बट्टी उठेबै। एहिके बावजूद भी जे छागर जब रहै ओकरा पट्टामे नहि रहलै, लेकिन सुनै छी पट्टामे आब लिखवाके लियाएल छै कि अहाँ ले सकै छी। तऽ जहाँ पर ले रहल छै वहाँ पे कोइ नहि बजै छै। और हम तऽ धर्मके कामके और एगो टूरिज्म बढ़ाबैके हिसाबसँ ओते डेकोरेशन कर रहल छी, तऽ हमसब कतऽसँ लेबै? हमर सबके देखियौ, जब महावीर कमिटीके शटर छै, ओ शटर भाड़ा हमसब लगबै छी। सदस्यता देखियौ, हमर सबके सदस्यता शुल्क रहलै पहिले 500 रुपया, अभी एक वृद्धि कऽ के 1100 रुपया कैले छी। ई सब खर्चा पैसा जाइ छै ओहि सबमे जाइ छै। सही बात। तऽ हमरा सबके कोनो नहि छै, थोड़े हेतै, कारण एते बड़का जग छै, तऽ ओहि जगमे तऽ 15 दिन के जग छै, फेर की छै वर्षमे एहन 15 दिन तऽ अहाँके नहि आओर होइ छै। आओर ई के कारण अहाँके व्यापार बढ़ि रहल सेहो देखू जी, स्वाभाविक। अच्छा, एहि बेरके लाइटिंगके बड़ा चर्चा भऽ रहल छै, बड़ा सुन्दर लाइटिंग के छै। ई सब सब जनकपुरेके लाइटिंग छै कि बाहरसँ नहि छै? जी नहि, ई सब अहाँके लाइटिंग दरभंगाके छै। अच्छा, विजय साउंड कहिके छै। ई हमरा ईयरके बाद से कंटिन्यू इहे अबै छै, करै छै। बहुत सुन्दर लाइटिंग के। अब की छै, जमाना एक इलेक्ट्रॉनिक भऽ गेल छै, है ना? अब एक पर एक डिजाइन अबै छै। पहिले की होइ छलै कि हाथ से बनबै छलै। हमरा सबके पालामे दीपक भगत कहिके छै बिजलीके, इहे जनकपुरमे ई सब काम करै छलै। आब कोइ नहि करै छै, आब करे भी, आब जनकपुरमे भी स्टार्ट भऽ गेल छै। तऽ की छै कि आब हमर सबके पहिलेसँ एकर सबके एग्रीमेंट भेल छै, फेर ओ अबै छै। एकेटा इहे स्थान तऽ नहि छै? नहि छै, विभिन्न स्थान छै। आ राजदेवी मन्दिरमे जते चाही ओते अभी भी जनकपुरके सबके पर्याप्त नहि छै। छै तऽ ओ सब छोटा छोटा जते मन्दिर छै। आब पहिले तऽ एके गो जनकपुरमे राजदेवी मन्दिर चलै छलै, बौद्धि महारानी चलै छलै। आब अहाँ देखियौ जनकपुरके चारू कोना, चारू कोना की गाँवो सबमे जाके देख लियौ, सभतर पंडाल लाइटके व्यवस्था रहै छै। तऽ ओ प्रेरणा कतऽ कतौ महावीर कमिटीसँ ही स्टार्टिंग भेल छै ने जी। तऽ आइ पूरा जनकपुर आओर मध्य प्रदेशमे कहलाइ छै, आ दूर दूर से आदमी सब अबै छै कि नहि चलू जनकपुरमे कुछ अद्भुत दृश्य रहै छै। दशमीमे बुझाइ छै वास्तवमे कि माता राजदेवी स्वयं दशमीमे आके जे उपस्थिति छै आ सबके दर्शन दै छै, ओहि हिसाबसँ लगै है लागि रहल छै। बहुत लम्बा समय चूँकि हिनकर आओर व्यक्तित्व यदि कहल जाय तऽ आओर चीज सबमे सेहो छै। एकटा खेलाड़ी सेहो छथि, एकटा जे छै से समाजसेवी सेहो छथि, आ एकटा राजनीतिकर्मी सेहो छथि। तऽ हिनकर विविध पहचान छनि, व्यवसायी सेहो छथि। तऽ एहि विषय सबपर आओर कहियो दिन करबे करब। आ मुदा अपने जे छै से बहुत अमूल्य समय देलहुँ। ओहिसँ पहिने किछु कहऽ चाहबै राजदेवी पूजाके सम्बन्धमे? आओर किछु छूटि फाटि गेल छै? राजदेवी पूजा, धन्यवाद सुनील जी। लगभग तऽ अहाँके जन तैयारीके सब पूरे कऽ दै छी। अब हम सम्पूर्ण नगरवासी के विजयादशमीके शुभकामना दै लागि चाहै छी और अभीके अवस्थामे हम सम्पूर्ण नगरवासी और राजदेवी माता मन्दिरमे प्रवेश करे, दर्शन करे आबेवाला जते भी महिला श्रद्धालु भक्त छै या पुरुष छै, उनका सबसे रिक्वेस्ट छै कि अपन अमूल्य गर गहना या विशेष पैसा लेके मन्दिर प्रवेश नहि करू। ओहिमे हम की होइ छै कि पॉकेट मार बहुत अभी से भी इंडिया से अबैत रहै छै। अपना जनकपुरके आदमी तऽ नहि पॉकेट मारी करै छै, इंडिया से अबैत रहै छै, तऽ ओ एकदम एक्सपीरियंस रहै छै, जेकि हमहूँ सब नहि पकड़ि सकै छी। प्रशासनके भी हमसब सहयोग लऽ कऽ, सिविल ड्रेसमे प्रशासन घुमि रहल छै, जगह जगह पर सीसी कैमरा लगेले छी, फिर भी की होइ छै, हमसब निगरानी देले छी, तैयो चोरी चपाटी ज्यादा होइ छै। तऽ तैँ हम सम्पूर्ण नगरवासी लोगनसँ कहबै कि मन्दिर दर्शन करे आबै से अपन गर गहना घरेमे राखिके सिम्पलमे आके दर्शन करू आओर हमरा सबके सहयोग करू। लाइनसँ आउ, लाइनसँ व्यवस्थित भऽ के सब कोइ दर्शन करू, से कहैत हम अपन बातके जे विराम देबै लागि चाहै छी। धन्यवाद। ई छलथि हे प्रमोद कुमार साह, महावीर युवा कमिटीके पूर्व अध्यक्ष। एखन ईसब बहुत बड़का यज्ञमे लागल छथि, राजदेवी पूजामे लागल छथि आ हिनका सब सङ्ग एतेक समय कम भेलाके बावजूद हमरा सबके लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल फेरसँ हृदयसँ धन्यवाद। सङ्ग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।